पलायन तऽ तखनेसँ भेलै जखन लालूके राज एलै। ओ मतलब की नाम छै, बैसले बैसले ओ मतलब की नाम छै जे घरे बैसल बैसल जतेक छै से छटनी कऽ देलखिन, एको कोनो बहाली नहि केलखिन। ओहिठामसँ लालूके टाइम 90मे ओहिठामसँ प्लान शुरू भेलै जे आइ पूरा बिहार खाली भऽ गेलै। सभक घरमे ताला लागल छै, एखन सभक घरमे ताला लागल छै। आ एक मैसेज दऽ रहल छी, सब पार्टी बीजेपी हुअ, बीजेपीके लऽ कऽ नीतीश कुमार आइ तक रहलखिन कि नहि, आओर बीजेपीके मैसेज दऽ रहल छी, सुधरू, नहि तऽ नया पार्टी एतै तऽ जनताके पासमे विवेक रहतै, जनता पासमे ओकर अथी रहतै, अहूँके उखाड़ि कऽ फेकल जायत। एहिबेर हमसब तैयार छी। हम जिन्दगी भरिसँ हम सेवा केलहुँ, लेकिन सेवा तऽ केलहुँ, लेकिन हमरा सङ्गे अहाँ भेदभाव केलहुँ। अहाँके की मजबूरी भेल जे कि अहाँ नीतीश कुमारके सब दिन अहाँ सङ्गे रखने छियै? अहाँके की मजबूरी अछि? यदि अहाँके मजबूरी अछि तऽ हमरो मजबूरी अछि जे हम अपना राज्यमे जाइके लेल कोन व्यवस्था करबै। नया पार्टीके चुनिकऽ अहाँके हम हटायब, कहि देलहुँ एकदमसँ। ई हम घोषणा कऽ रहल छी। जिन्दगी भरि अहाँके सेवा केलहुँ, लेकिन हमर अहाँ कहियो नहि हमरा सबके देखलहुँ। अहाँ प्लान केलहुँ, हमसब बिहार छोड़िकऽ जहाँ तहाँ भागि गेलहुँ, जहाँ तहाँ छी, बिहार पूरा खाली भऽ गेल। आइ एकटा हम नीतीश कुमारसँ कहै छियनि जे एतेक दिन सबसँ बेसी मुख्यमंत्री भेलखिन ओ, आइ तक एगो सुइयाके कम्पनी खोललखिन? ओ सुइके कम्पनी खोललखिन। आखिर लोक काज कतऽ करतै? कम्पनी खोलबै तहीमे ने काज करतै। ई खोलबे नहि केलखिन। ई झूठे खाली खाली पीठ ठपठपेलथि जे कि हम एना केलहुँ, ओना केलहुँ, एना केलहुँ, लेकिन एकटा कहियो कहियो ओ कोनो तरह कम्पनी नहि खोललकै। आखिर मजदूर तऽ काज करतै कम्पनिएमे तऽ तहन तऽ घर दुआरि छोड़ि कऽ पड़ेबे ने करतै। आखिर पेट तऽ चाही, आखिर तऽ ओकरा खायके वास्ते चाही। ताहि दुआरे प्लान केलकै हर आइ आइ हम एकटा बात कहि रहल छी जे बिहार आइ सब प्रदेशसँ आबि कऽ हर जगह काज करै छै। आइ आइ कतुको दोसर प्रदेशके आदमी बिहारमे आबि कऽ एकोटा काज करैए? एको गेल हम बिहारमे काज करै वास्ते? किएक? बिहारमे किछु छैहे नहि। बाउल आ पानि, बस बाउल आ पानि अछि, बस वएह खाउ। ताहि दुआरे प्लान केलक। हर स्टेटमे कतहु एहन जगह नहि भेटल जे बिहारके आदमी नहि छै। एहिठुमा जूता सिलाइसँ लऽ कऽ चण्डी पाठसँ सभटा बिहारी अछि। ठेला रिक्शा जतेक अछि। ई दुर्दशा ककर? ई दुर्दशा के केलक है? ई दुर्दशामे एहिमे बीजेपियो शामिल अछि, एहि दुआरे जे ओकरा बार बार ओकरा ओ बार बार ओकरा की नाम छै जे कि मुख्यमंत्री बनाकऽ मुख्यमंत्री बनाकऽ निकम्माके बर्बाद कऽ देलक हँ, पूरा बिहारके सत्यानाश कऽ देलक हँ। एहिमे इहो दोषी अछि। हमसब एतेक क्रोधित छी जे विकल्प नहि भेट रहल यऽ। अगर विकल्प भेटत तऽ दुनूके साफ कए देबै। राजद सेहो जा आ सङ्गे सङ्गे जे ई भ्रष्टाचारीके सङ्ग दै रहल यऽ बीजेपी, इहो जा। एहिबेर बिहारमे सबक सिखेबै। आबि रहल छी हमसब, बिहार जा रहल छी, चुनावके इन्तजार कऽ रहल छी, चुनावके इन्तजार कऽ रहल छी। विकल्प भेटतै, उखाड़ि कऽ दुनूके फेक देबै।